देखियो गाइज, डायरेक्टर जी के फरमाइश छलै खस्सी के गोरी, त आब निहार रहल छै। एकरा बनबै केना के बनता है ने? एकरा प्याज दै है, लहसुन दै है, जीर मरीच, कुकर में बढ़िया से सीटी मारे दे त अपने सीज जेतै। धऽ देबै सब चीज। हाँ, आ सब कुकर में सीटी लगा हाँ, देबै। लगा देबै। बनि जेतै। आइ खस्सी के गोरी बनतै की कथी? या कुकर धोइ पड़तै। धोब है। हाँ। देखियो गाइज, डायरेक्टर जी बनाइत। धऽ दी तऽ कुकर में। नहीं, ओहने केना धरतै? आगा बढ़िया से मिरचाई सुन के बुकनी, हाँ। टमाटर सब, प्याज सब धऽ नहीं, नहीं, के। नहीं, हम वीडियो में देखने रहिए, हाँ। सब चीज एके बेर धऽ देलकै आ तब गोरी के धऽ देलकै ओहिमे, आ सीटी लगा, अथी ढक्कन लगा देलकै आ सीटी लगा देलकै। देखियो गाइज, आइ ओना नहि बने, ओना केना तऽ लोक खाइ में? ओना केना तऽ केना बनेबै? बनबियौ तऽ हमरा देखाउ तऽ। देखिए, हम देखा दै छी, देखिए, ई धोतै। हाँ। आ प्याज छै तऽ प्याज तऽ धो न तऽ। आँय, धोतियै? देखियो गाइज, हम डायरेक्टर जी के कहलिए बनबै ला, त ई बनतारा वाली के कहै है। नहीं, बनतारा वाली हमरा सिखा दे, बनतारा वाली उस्ताद है ने, हाँ, ताहि सिखा दुआरे। दै छी अपना भैया के। देखियौ, एना करके धो धा देबै। हाँ। खूब आगा कुकर में प्याज धऽ देबै। हाँ। आ प्याज धऽ के टमाटर लहसुन तऽ दऽ। कहिया देबै? दियौ ने। अभी नहि चिराइ तऽ केना देबी हम? चिरू ने, कथी करै छी? ठाढ़ भऽ के भात नहि मारलहुँ बे, चिरू चुपचाप। या चिरी। तऽ डायरेक्टर जी, अहाँ अपने से धोइ दियौ खस्सी के गोरी, हम ताल जाइ छी आराम करै ला। सब दिन तऽ हमही बना दै छली ने। नहीं नहीं नहीं, हमरा मन है कि आइ सप्तरीय वाली के हाथ से खेती जरूरी नहीं है। माफ करब अहाँ सब, अपने से जात आ बनाय तऽ। गाइज, हमरे पर सौंप देलकै, हमरे बनबऽ नहीं, पड़तै। एहि दुआरे सौंपि देलियै कि सप्तरी वाली टेस्टी बनबै, दुनू एहिमे बनतरो वाली मिल जेतै तऽ आओर टेस्ट बढ़ि जेतै। देखियौ, बनतरा वाली प्याज छील रहल है। लेकिन डायरेक्टर जी, हम इंसाफी करै छी। हमरा ई खीर खाय के मन छल, अहाँ ई खस्सी के गोरी हमरा से गिरवा देलियै। ठंडा मौसम है, खीर नहीं खाय के होय है। हाँ, सर्दी लागि जायत। खस्सी के गोरी खेबै तऽ गर्मी बढ़त, गर्मियाल रहत शरीर। भंडारा वाली, ले ले ले, जल्दी जल्दी करू, हम धोइ छियै। डायरेक्टर जी कोढ़िया है, ई नहि करतै कुछो, हम बुझै छी। डायरेक्टर जी के नहि बनाबी के लूर नहीं है तऽ केना बनेतै? देखियौ, दुनू गोरा अपन अपन काम पर लागि रहल है आ हम सीखो रहल छी ई सब कथी कऽ रहल है, तऽ हमहूँ रहबै तऽ बनेबै अपनो सब कहियो काल। धोएला है? हाँ, धोआ गेलै, लगभग लगभग छै। कए बेर के धोइ छै सब वाली? नीक से धोइ छी, अहाँ सब हाथ लगा देने छली ने। ए हे। ताहि खातिर। ओहिमे के गोरी में के तऽ जम्मे विटामिन निकलि ए जेतै। निकलि जेतै तऽ कथी होतै? बाजार से कीन के आयल छै ने, तऽ की फेरो कहै छै? हम छी बनतारा वाली के मोटाबऽ के फिराक में कि बनतारा वाली हमर मोटायत। नहि नहि। हाँ। बनतारा वाली के सुखौनी पकड़ि लेने, कतौ नहि मोटेतै। नहि, हम जेना खस्सी के टंगरी खाइ छी ने, तेना आदमी के टंगरी जब खेबै तऽ मोटा जेबी। हे हे हे, आदमखोर भऽ जा बनतारा वाली, एहन बात बनता नहि, तब हम मोटा जेबी एके रत्ती में। देखियौ गाइस, काल्हिखिन खेलकै माउस, काल्हि माछ खेलकै ने, आइ माउस खाइ है। नया साल से अखनी तक मे माछ माउस चलिते छै। हमरा बड खाइ के वीडियो देखा देब गाइस, अखनी बनाबिते छी हमसब। देखियौ, कते नीक गोरी बनि गेल है के। हम बनौलियै मेहनत कऽ कऽ, हमरा तऽ बड़ गमक अबैया। आब अहाँ सबके टेस्ट केहन लागत के कि नहि बनेलकै लागत। या? के बनेलकै या? हम कहाँ बनौलियै? के बनेलकै या? हम कहाँ बनौलियै? हाँ, तऽ ओना जाना नहि बनेलियै तऽ भीड़े हब, एहिमे से एक पीस दू पीस मात्रे मिलत। देखियौ, कते बढ़िया लागे, देखै छियै कते नीक वासना आबै है। आहा हा हा हा। खाय लए मिलतै? हाँ, मिलतै, लेकिन बेसी नहि मिलत, एक दू पीस मिलत। गाइज, ई सब खाइयो लागले ताले। देखियौ खस्सी के गोरी। अंकल, केहन लागैया? हैं? लगे तऽ बड़ बना लेकिन टांग कम भऽ गेल। टांग कम भऽ गेलै तऽ हम अपनो टांग दऽ दू, आँय? हमरा तऽ नहि पुछबै। केहन लगैया? बाजू डायरेक्टर जी। कनि जेना हमरा लहसुन कम बुझाइया। लहसुन कम बुझाइया? लहसुन कम कम बुझाइया लहसुन? नहीं, नहीं, हमरा से एगो कम बुझाइ। नूनगर। नून कथी? ज्यादा चहटगर, चहटगर। चहटगर बुझाइया ना? हाँ, एकदम। गुड। एकदम टेस्टगर। हाँ, चुपचाप खाओ। कमी निकालऽ लागे हेबे, कमी बनबै नामे डर से भागि गेल यऽ जा। कनि जीरा के आरो पाकल दितियै। कथी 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 कथी? नहीं नहीं नहीं, कहली जीरा बड़ बढ़िया पाकल है। हँ, एहने बाजल करू। ले ले खाओ। देखियौ गाय जी सब खा रहल छै, आब हमहूँ सब खेबै। एगो टांग हमर कम भऽ गेल। अहाँके टांग कम भऽ गेल? पहिले खाओ तब टांग या छै और कुकर में, तऽ हम और टांग देब अहाँके। या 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 नीचा में गिर गेल टांग। देखियौ गाय, खालो नहीं होए है अंकल के, नीचा में गिरा ले। कथी बड़ खुश छी आइ, कथी कहूँ समझ में। केहन निर्लज नहीं दिखा रहल छै। देखियौ केहन निर्लज नहीं। लोल पाइ गेल। हाँ, फ्रिज में दख दो तो बड़ा शौकीनदार हवा। एहिमे जे कनि मिरचाई के मात्रा जे आरो रहे। कथी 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 कनि कथी कथी तानि लू। नहीं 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 नहीं, मिरचाई के मात्रा एकदम परफेक्ट है। हाँ परफेक्ट है, तो जो मिले सो ख्याल करू। हाँ। नहीं तो सब परफेक्ट निकल जाए। टमाटर मिसिंग बुझा। कथी कथी कथी? एक गोरी में तो टांग टमाटर नहीं पड़े है। नहीं नहीं पड़े है, लेकिन फिर भी हम देना चाहिए। गल गए ना? हाँ गल गल है, कुकर में सीटी लागली है ना तो गल गेले। नमस्ते सब गोटे में, हम डायरेक्टर दीपक काबर। आइ अहाँ सबसे एकटा हम अपन मन के बात शेयर करऽ चाहै छी। हम बहुते सीरियल जेना बनौली, स्टोरियो हम देली, जेना अहाँ सब देखली ललकी कन्या, अभागिन बेटी, हाँ, सौतिन के बेटा, निदर्दी भौजी, बंगाल वाली कन्या, भिखारी, ई बहुते सीरियल सब हम बनौली। अहाँ सबके सीरियल बना कऽ मनोरंजन करौली। ई जेना चैनल सब भऽ गेलै हमर गाम घर, मैथिली धमाल, फुटल ढोल, डी के मैथिली फिल्म्स, ई सब चैनल पर अहाँ सबके वीडियो देखौली। अहाँ सब देख कऽ बहुत एन्जॉयो केली, हमरा बहुत खुशी लागल। हाँ, आब एते दिन काम केला के बाद, करबेला के बाद, आब हम चाहै छी किछु और अच्छा करी, बढ़िया करी। हाँ, एहि चैनल सब पर बराबर अहाँ सबके गाम घर चैनल जेना भेलै, डी के मैथिली फिल्म्स भेलै, फुटल ढोल भेलै, मैथिली धमाल भेलै, एहि सब पर अहाँ सबके नया नया वीडियो के देखऽ के मिलत। ओहो सब बढ़िया बढ़िया सीरियल सब लाइव अहाँ सबके लागी अहाँ सबके मनोरंजन करायब। आइ मन बहुते दिन पर भऽ गेल ग कि अहाँ सबके साथे एकटा मन के बात शेयर करी। हम बहुते दिन से काज करै छलियै, लेकिन अपने काम से किछु खुश नहि छलियै, ताहि दुआरे सीरियल अखनी हम नहि चला रहल छलियै। सीरियल के रोकने छलियै, कैलाकि सीरियल के रोकऽके बहुते कारण छलै। बहुते कारण में मतलब कथी कहू, आब ओते कारण अहाँ सबके नहि बता सकै छी। ताहि दुआरे एकटा काम करऽमे जे फ्रीडम होइ है, ओ फ्रीडम कतौ ने कतौ हमरा नहि बुझाइ छल। लेकिन एकटा बात आरो अहाँ सबके कहै छी, कोइ भी कोनो भी फील्डमे छी, कोनो भी काज करै छी, ई दू तीन टा व्यक्तिसँ बचि कऽ रहब। तऽ गाँव घरमे जे कहै है हित मुदै, अहाँके दुश्मन जे रहत तऽ बुझबै कि हमर दुश्मन यऽ, तऽ दुश्मन यऽ तऽ ओकरासँ हमेशा सावधान रहबै। लेकिन हित मुदै जे रहै है तऽ हित मुदै अहाँके जरेमे रहत। हाँ, ओ अहाँके हरेक भेद जानऽके प्रयास करत, अहाँके हरेक सीक्रेट बात जानऽके प्रयास करत, अहाँके काम करऽके रणनीति की यऽ, हाँ, काम करऽके आइडिया की यऽ, हाँ, कोन तरीकासँ अहाँ सोचै छियै, हर चीजके बारेमे बुझत आ उ तकर बाद जाकऽ ओहि चीजके अहाँके लीक करत, अहाँके सीक्रेट बातके लीक करत। तऽ ओहि दुआरे ओहने व्यक्ति सबके हितमुदै कहल जाइ है। तऽ हितमुदै सबसँ सब गोटे अपन अपन जे भी काममे रहब ओहि काममे बचब। हितमुदैके काम कथी रहत कि अहाँके मुँह पर बड़ाइ करत, हाँ, आ अहाँसँ दूर जाइते अहाँके बारेमे ढेर सारा बुराइ करत। तऽ ओहन व्यक्ति सबके हितमुदै कहल जाइ है। तऽ ताहि दुआरे हमहूँ कतहु ने कतहु एहने हितमुदै व्यक्ति सबके संगमे छली बहुते दिनसँ। तऽ हमरा काम तऽ करै छली, लेकिन कामके कोनो जे होइ है एकटा डायरेक्टरके माध्यमसँ जे काम करै छी तऽ एकटा कोनो क्रेडिट आबऽ चाही, हाँ, अहाँ सबके तरफसँ, हाँ, ओ सारा क्रेडिट हमर हितमुदैयेके जाइ छलै। तऽ ताहि दुआरे अहूँ सब अपना अपना पासमे सावधान रहब कि कोइ एहन हितमुदै यऽ, हाँ, तऽ भले अहाँ लाइफमे अहाँके टाइम लागत अगाड़ी बढ़ऽमे, लेकिन एहन व्यक्ति सबसँ हमेशा सावधान रहब। तऽ आब छोड़ू ओते बात कथी कहू अहाँ सबके। हँ, अहाँ सब ई चैनल सब जेना भेलै गाम घर, मैथिली धमाल, डी के मैथिली फिल्म्स, फुटल ढोल, एहि चैनल सब पर वीडियो आओत, अहाँ सब देखब। हँ, कोनो किसिमके त्रुटि बुझायत, कमी कमजोरी बुझायत तऽ कमेंटके मार्फत अपन बात राखब, शेयर करब, लाइक करब। हँ, आब ओहो सब बढ़िआँ हमर हिसाबसँ ओहो सब बढ़िआँ बढ़िआँ एपिसोड सब हम बना कऽ लायब, ई जे कि अहाँ सबके नीक लागे। एते दिनमे तऽ अहाँ सबके देखेबे केली बहुते रङ्गके एपिसोड सब, तऽ आब फेरसँ हम नया एपिसोड शुरू करब तऽ किछु टाइम लगतै। अभी शूटिंग स्टार्ट नहि भेल है, लेकिन प्लानिंग भऽ रहल है के कोन तरीकासँ काम करल जाय। फिलहाल अहाँ सबके हम जे वीडियो पहिले देखबै छली, वही पैटर्नके वीडियो सब रहतै, तऽ अहाँ सब देखब। आ सीरियलो किछु दिनके बादमे स्टार्ट करब। बात कहि देबै तऽ अहाँ सब ई नहि सोचबै कि वीडियो केला नहि अबै है। हँ, तऽ भऽ जाइ है, किछु किछु प्रॉब्लम सब भऽ जाइ है, ताहि दुआरे वीडियो नहि अबै। तऽ लिअ, एते बात कहैत हम डायरेक्टर दीपक कापर, अहाँ सब ई हमर बात सुनली ताहिके लागि बहुत बहुत धन्यवाद।